हर हर महादेव, जय मिथिला। आइ 17 फरवरी के जे अयोध्यासँ पुनौरा धामके लेल पदयात्रा शुरू भेल छल, ओ पदयात्रा आइ दरभंगाके सिमरी पहुँच चुकल अइ। पदयात्री सब अपना सबके बीचमे मौजूद छथि। ई सब धन्यवादके पात्र छथि, ई सब पूजा करऽ योग्य लोक सब छथि। जानकीके धरती आइ वीरान भेल अछि। ओहि धरतीके आबाद करैके वास्ते अयोध्यासँ लऽ कऽ सीतामढ़ी तक ई यात्रा प्रारम्भ भेल। रामललाके जन्मस्थली पर गर्भगृहमे प्राण प्रतिष्ठा भऽ चुकल छनि आओर फैजाबादसँ नाम बदलि कऽ अयोध्या बनि चुकल अइ। लेकिन भारतके एकटा एहन क्षेत्र जे धार्मिक दृष्टिकोणसँ लिअ, आध्यात्मिक दृष्टिकोणसँ लिअ अथवा अन्य कोनो भी शैक्षणिक दृष्टिकोणसँ लिअ, ओ थिक मिथिला। आओर भारतक हृदय कहि सकै छियै मिथिलाके। अगर सनातन धर्मके पराकाष्ठाके बात करबै तऽ अहाँके मिथिलामे, मिथिलाके धरतीपर सबसँ बेसी भेटत। लेकिन ओहि मिथिलाके धरतीके चाहे ओ केन्द्र सरकार होय, चाहे ओ बिहार सरकार होय, चाहे ओ नेता नगरी होय, चाहे अभिनेताके दुनिया होय, सब एकरा कात कऽ के राखि देने छै, कतिया देने छै। की अहाँ सबके ठीक लागैए जे सीताके धरती वीरान भेल रहतै और रामचंद्र भगवानके धरतीके जय जयकार होइत रहतै? जय जयकार यदि रामचंद्र भगवानक धरतीके हेतै तऽ सीताके धरतीके जय जयकार केनाइ अति अनिवार्य छै। अगर राम नहि तऽ सीताके, सीता नहि तऽ राम कोना, और अगर राधा नहि तऽ श्याम कोना? हमरा संगे यात्रीमे श्री मनोज पाठक जी छथि, श्री अरुण जी छथि, श्री कृष्णानंद जी छथि, मनोज झा जी छथि, सतीश चौहान जी हरियाणासँ चलि कऽ मिथिलाके धरतीके लेल आवाज उठा रहल छथि। यानी भारतके एकटा एकटा एहन क्षेत्र जे अपना आपमे सुसज्जित छै, लेकिन ओतऽसँ ई धरतीके आवाज सतीश भाई उठा रहल छथि। अहाँके की नाम भेलै? नंद किशोर भाई। अपने के? आलोक चौधरी। चंद्रेश्वर ठाकुर। अपने के नाम? भारभूषण दिल्ली। हम आग्रह करब मनोज भाई, कनि किछु एहि विषय पर कहियौ, एहि यात्रा से संबंधित। ई यात्रा अवध और मिथिला के एकटा नया रिश्ता के आयाम देत। ई मिथिला सीता के सम्मान के लेल भऽ रहल अछि। ई यात्रा मिथिला के सम्मान के लेल भऽ रहल अछि। जँ राम के एतेक पैघ घर भेटलनि तऽ की सीता सब दिन जंगले में रहती? ऐसा अहाँ सब कहिया निकालबै? ऐसा हमसब कहिया निकालबै सीताके? नहि तऽ जंगलेमे अहिना छोड़ि देबनि। जहिना सम्यक सम्यक विकास एहि अयोध्याके भेल, तहिना सम्यक विकास एहि पुनौरा धामके सेहो हेबाक चाही। एहिके लेल ई यात्रा अछि। जहन कि एतेक पैघ सीताके जन्मभूमि आ फुलहर स्थान, अहिल्या स्थान सन जगह, तकर बावजूदो श्रीराम कॉरिडोरमे कतहु बिहार बिहारके जगह नहि भेटल, एकर कारण की? एहि सबके लेल मिथिला सम्मानके लेल ई यात्रा छी आओर मिथिला सम्मानके रक्षाके लेल ई यात्रा छी। सीता सन बेटी हम दुनिया के देलिए, तहने ने राम सन जमाई पाबि अंगना सजेलिए। अगर सीता नहीं, अगर सीता के पहचान नहीं, तो राम अकेला की? राम ब्रह्म सूत्रसँ बान्हल तखने भऽ सकै छथि जखन हुनका संगे सीताके स्थान होइ। हमरा संगे श्री के के झाजी छथि, के एन झाजी, कृष्णानंद झाजी, जानकी जागृति मंच के संस्थापक अध्यक्ष। हम हिनकासँ चाहबनि जे दू शब्द कहथि। एहि यात्राके उद्देश्य जे माता सीताके प्रकट भूमि पुनौरा धामके विश्वके पटल पर अनबाके लेल छै। एहि लऽ कऽ हमसभ अयोध्यासँ 17 फरवरीके चलनाइ शुरू केलहुँ आ चलैत चलैत आइ जे छै 19म दिन हमसभ दरभङ्गाके धरती जे मिथिलाके हृदय स्थली कहल जाइ छै, मुदा जे भीड़ हेबाक चाही ओ एखन एतऽ तक नहि बुझायल हँ। ई कनि दुःखक बात छै। ई एकटा जनजाति मंचक काज नहि छै, ई समस्त भारतवर्षके काज छै जे सीता मैयाके धरतीके रामजीसँ बेसी जगायल जाय, सीता मैयाके धरतीके अयोध्यासँ बेसी विकास होइ। एकरे लेल यात्रा है, मिथिलाके सम्मानके लेल, सीता मैयाके सम्मानके लेल यात्रा। एकटा बहुत दुखद शब्द यात्रीगणके मुँहसँ निकलल जे भीड़ मिथिलाके धरती पर देखायके चाही ओ नहि देखा रहल अइ। अहाँ अपना घरमे सुतल छी, लेकिन यात्रा करऽ वाला आदमी, आवाज उठबऽ वाला आदमी अकेला सही, अकेला अगर चलि रहल छै तऽ एक ने एक दिन अहाँके कानमे जे ठेकी घुसल अइ ओ ठेकी बाहर निकलत और निकालि कऽ छोड़ब हमसब। हमरा सब संगे मनोज पाठक जी छथि। मनोज पाठक जी, अपने किछु कहियौ। जय सियाराम। जय जय सियाराम। नैरेटिव मीडिया के नेशनल इंटरनेशनल गढ़ल जा रहल अछि राम की ससुराल नेपाल के जनकपुर से।